तऽ लाल चायमे कहूँ आदमी दूधवला चाय एते पत्ती देलकैए, कलरे नहि पकड़ि रहल अइ। किछु देरमे पता चलतै जे ओ ग्रीन टी बनि गेल। की एक्सपेरिमेंट अहाँ कऽ रहल छियै चाय संगे पता नहि। एतबो भारी काज नहि छै चाय बनेनाइ। बनबे नहि करतै ओ। भऽ गेल एहन चाय बनेना। आब जे कपे फोड़ि देलियै। एहन चाय बनेनाइ से तऽ अहाँ नीक छोड़िए दियौ, नहि बनाउ अहाँ चाय, हमरा नहि पीबैके है चाय। चाय बनेनाइ शुरू करऽसँ लऽ कऽ कप धोइ तक पूरा एकटा प्रोसेस छै, डिसिप्लीन छै। अहाँ डिसिप्लीनेके तोड़ि देलियै। आब एनामे कहू अहाँ चाय बनेबै? बुझा गेल केहन चाय बनेनहार छी आ केहन चाय बना कऽ अहाँ पीने हैब, बुझि गेलहुँ हम। छोड़ि दियौ, हमरा कप नहि फोड़बाबैके। एक तऽ कीनै नहि छी आ नाश करऽमे सबसँ आगाँ।